अहाँ स्थिति देख लियौ कि एहिमे कोई भी बच्चा रहऽ के लिए नहि तैयार छै। केना रहतै यौ, जहन अहाँके सामने में देख रहल छियै जे छत जे छै से झरि झरि के नीचा गिर रहल छै, छत के जे सरिया छै ओ सरिया अहाँके खा गेल छै। नहि रहै छै तऽ अहाँके अपना अधिकार के जे छै से उपयोग नहि कऽ सकै छी की? करे क्या करे, हम रहते नहीं है बस यहाँ। नहीं तो अब अहाँ अधिकार के सरकार अहाँके जे अपने मुंह खराब कर रहे हैं आप। मेरा मुंह खराब हो रहा है तो आप क्या आवाज कौन उठाएगा? आवाज कौन उठाएगा? बोलने से कुछ भी नहीं होता, करने से होता है। आपको काम कौन करेंगे? जिनको आप चुनते वही ना करेंगे। अरे हम रामी ने कौन करे, करने बोलने तो से नहीं कुछ रहते होगा। तो काहे अपना अधिकार को दुरुपयोग कर रहे हैं? आप क्या बहना बोल रहे थे? लीजिए, मेरा काम है भाई। एहिमे समस्या भर छै, पानि होइ छै, सबटा चुअै छै, कोइ बैठल नहि रहै छै, चुअै छै सबटा पानि एहिमे गिरै छै ने, तऽ बैठतै के? सब कुछ के दिक्कत होइ है, बाल बच्चा बड़ बराती अबै छै, बैठनाइ उठनाइ मतलब 10 आदमी 10 भाई बैठबे करतथिन तऽ ओहि सबके हमरा सबके दिक्कत होइए। देख सकै छी जे मनुखक लेल बनायल गेल ई शेड एखन जे छै से बकरी सबके रखऽ लेल बना देल गेलै ने। एहिके विषयके लिए हमर एकटा नहि कहने रहियै कहियो। केना नहि अहाँ केना नहि कहलियै? कहने रहियै, कहने रहियै, कहलकै हमरा फंड में नहीं है। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। बता दी कि एखन पंचायत चुनाव चलि रहल अछि आ पंचायत चुनाव के हमर मिथिला दस्तक कार्यक्रम धमगज्जर पंचायती करऽ के लेल आइ हम इजरा पंचायत पहुँचल छी। इजरा पंचायत के हम सतधारा गाँव में आयल छी और एतुका महादलित परिवार दलित परिवार के बीच में कोन तरहक व्यवस्था पिछला 5 साल में कयल गेल है, या कही कि आज़ादी के बाद से अखन धरि कतेक एहि गाम के लेल विकास लऽ कऽ एला हन। पंचायती राज व्यवस्था के तहत मुखिया जी, पंचायत समिति व जिला परिषद। चलू हम अहाँके देखबै छी जे एहिठाम एकटा अनुसूचित जाति के लेल दलान बनायल गेल छलै बहुत पहिने, और एहि दलान के संदर्भ में कुछ हम जानकारी अपडेट करायब जे एखन धरि ई जीर्ण शीर्ण अवस्था में अछि आ एहि जीर्ण शीर्ण अवस्था के बनाबऽ के लेल के जिम्मेदार छथि, तमाम तरह के बात हम एहिठामका जनता मालिक से जानकारी लेब। हम अहाँके देखा दी कि ई दलान अनुसूचित जाति के लेल बनायल गेल अछि आ अपने सब देख सकै छी जे दलान के की स्थिति अछि। दलान के छत झरि झरि के नीचा गिर रहल अछि। जो एहिमे केओ गोटे रहता या कहीं विवाह शादी में जो एहि दलान के उपयोग कयल जाय तो एहिमे रहनिहार के लेल हमेशा खतरा बनल रहत, कारण हरेक जगह छत जे छै से टूटि टूटि कऽ गिर रहल अछि। इम्हरो देख सकै छी जे छत के जे स्थिति अछि पूरा जीर्ण शीर्ण अवस्था में अछि आ टूटि टूटि कऽ नीचा गिर रहल अछि, तऽ एहन स्थिति में एहिमे रहनाइ खतरा से खाली नहि अछि। ई तमाम बात के जानकारी हम एतुका पंचायत के मुखिया जी छथि, समिति जी छथिन जे जीत जीत कऽ हिनका सबसे वोट लऽ कऽ जाइ छथिन आ कारण एखन धरि हिनका सबके इएह स्थिति में रखने छनि, किएक नहि एहि चीज के जीर्णोद्धार कयल गेल है। ई तमाम बात के जानकारी लेबऽ के लेल हम एहिठाम एलहुँ। की नाम भेल अपने के? बीना देवी सर। की कहऽ चाहै छी निवेदा के चुनाव में? चाहै छै सर, हमरा आरके तऽ ई देखते छथिन, आइ बड़ बराती नीक बेजा रहै छै तऽ हमरा सबके दिक्कत होइए सब कुछ के, सबटा छत उत मुखिया जे भी रहे जिला परिषद किछु नहि करै छथिन। सबके कहलियै ने कहियो कऽ? हाँ, सब की कहलनि? हाँ, कहलथिन हम बना देब, बना देब, नहि काल्हिओ हम तऽ कहलियै सर। हाँ, हाँ। हाँ, कहलखिन हम बना देब, बना देब, हमरा सबके एदा वोट दिअ, एदा हम बना देब। तऽ एहू बेला तऽ ओहिनाइते अहाँ से मांगल एला हन, पिछलो साल पिछलो बार जे छै से एनाहिते मांगल एला हन, तऽ एहि बेला की करू कहऽ चाहै छियनि हुनका सबके? कहऽ चाहै छियनि से एहिके बढ़िआँ से बना देथुन। आ नहि बनेथिन तहन? आ नहि बनेथिन तऽ हमसब नहि देबै। दलान के अपने सब कोन तरह से उपयोग करऽ चाहै छी या एहि के जे एहिना छोड़ि देने अछि तऽ अहाँ सबके की दिक्कत भऽ रहल अछि? हमरा सबके सब कुछ के दिक्कत होइए, सब कुछ के दिक्कत होइए, बाल बच्चा बड़ बराती अबै छै, बैठनाइ उठनाइ मतलब 10 आदमी 10 भाई बैठबे करतथिन तऽ ओहि सबके हमरा सबके दिक्कत होइए। ई परिवार सब गरीब तबका के छथिन, हिनका सबके लेल सबसँ पैघ समस्या तखन उत्पन्न भऽ जाइत अछि जखन हिनका सबके परिवार में केओ मेहमान अबै छथिन या कही कि विवाह शादी के समय में जँ बराती अबै छनि तऽ हिनका सबके ठहराव के लेल कोनो एहन जगह नहि अछि जतऽ ई ठहराव के रूप में उपयोग कऽ सकै छथि। मुदा हिनका सबके लेल एकटा दलानो जे बनायल गेल अछि, 20 बाय 10 फीट के जे दलान बनायल गेल अछि, ई दलान के स्थिति अपने सब देख सकै छी जे बहुत पूर्व में बनायल गेल छलै, मुदा एहि दलान के एखन धरि कोनो जनप्रतिनिधि एहि बात के नहि सुनलनि जे एहि दलान के जीर्णोद्धार कऽ दी या कही कि एकरा तोड़ि कऽ दोसर जगह बना दी। ई अपने सब जे कुआं देख रहल छी, कुआं से करीब 7 से 8 फीट आगे तक सरकारी भूमि अछि, जतऽ कि एहिठामका दलित परिवार के लेल एकटा दलान बढ़िया से बनि सकै छै। की नाम भेल? रीता देवी। कोन कास्ट में अबै छियै? पासवान। तऽ अहाँ सबके लेल की व्यवस्था केलनि हेँ? हमरा के तऽ इएह व्यवस्था करऽ के छै जे सब चीज के दिक्कत छै, रहऽ के कोनो अथी नहि छै। एकर एहिके नीक से बना दियौ, ग्रिल के बारी लगा दियौ, चौखट घर दुआर बना दियौ। एहिठाम जे छै से अखन जे ई बनल अछि, एहिमे कोन समस्या भऽ रहल अछि? एहिमे समस्या भर छै, पानि होइ छै, सबटा चुअै छै, कोइ बैठल नहि रहै छै। चुअै छै। सबटा पानि एहिमे गिरै छै ने, तऽ बैठतै के? एहिमे बैठऽ वाला नहि छै कोइ। एहिसँ बढ़िआँ से तोड़ि कऽ बना दियौ, आगे पीछे कऽ कऽ ग्रिल लगा दियौ। देख सकै छी जे मनुखक लेल बनायल गेल ई शेड एखन जे छै से बकरी सबके रखऽ लेल बना देल गेलनि हेँ, कारण जे घटना एहन दुर्घटना नहि कोनो घटि जाय। ई तमाम बात के एहिठुमका लोक के जानकारी अछि जे कोनो टूटि कऽ छत नीचा गिर सकैत अछि। एहि दुआरे एहिठुमका लोक के संदेह अछि, एहिठुमका लोक के ई हमेशा ई डर बनल रहैत अछि जे एहिठाम जँ किनको हम ठहराव के रूप में राखी तऽ हुनका साथ में दुर्घटना भऽ सकैत अछि। की नाम भेल अपने के? हमर राजकिशोर पासवान। जी, की कहऽ चाहै छियनि? हम कहै चाहै छी 2 साल से 2 पंचवर्षीय से मुखिया जी जे बनल, हमसब ओकरा सूचना देलियै तऽ कहलक हमरा फंड में नहि छै। हमसब पासवान 4 घरवासी, हमर सबके बाल बच्चा यहाँ खेले धूपे के रहै छै। अहाँ स्थिति देख लियौ कि एहिमे कोई भी बच्चा रहऽ के लिए नहि तैयार छै। केना रहतै यौ, जहन अहाँके सामने में देख रहल छियै जे छत जे छै से झरि झरि के नीचा गिर रहल छै, छत के जे सरिया छै ओ सरिया अहाँके खा गेल छै, दू वर्ष। आ कखनो ई टूटि के गिर सकैत अछि, तऽ एहन खतरा वला जगह मे रहनाइ किनको लेल जे छै से मुश्किल अछि। डायरेक्ट कहि रहल छै मुखिया हमरा फंड में नहीं छै। जब फंड में नहीं है तो फिर अहाँ कथी लए जे है से मुखिया बनै छी, सरपंच अथी बनै छी? नहीं बनू। आइ जब हमरा सबके बाल बच्चा जे है से हमरा सबके घरारी नहीं है, जब जगह जमीन नहीं है, जेहो सरकारी हमर सबके संस्था बनल यऽ ओहिमे हमर सबके अटूट भऽ रहल है, तऽ अहाँ सब आब की करे चाहै छियै से देखियौ। हमसब तऽ अहाँ सबके जे है से बयान दऽ रहल छी। चुनाव के लेल तऽ अखन तऽ अबैत हेता ने, तऽ ओ कथी कहले ने? हमसब कहि देलियै, जब अहाँ कहलियै कि हमरा फंड में नहीं है तऽ हमसब वोट कहाँ से देब? अहूँके फंड में वोट नहीं अछि? नहीं, मुखिया जी कहले तऽ नहीं है। काल्हिओ हमसब कहलियै सर जहाँ एहिके पंचायत भवन बनत की कहतै हमरा फंड में नहीं अछि। अहाँ सब हिनका पंकज जी के कहलखिन अहाँ अपना तरफ से हम कहाँ से बना देब, जे अहाँ सब दियौ तऽ ठीक छै, हमरा वोट में जिताउ तऽ हम अहाँके बना देब पंचायत भवन बना। ई तमाम तरह के समस्या अपने सब देख सकै छी जे सतघारा गाम में जे एकटा मात्र बहुत पहिने दलान बनायल गेल छलै, ओ दलान जीर्ण शीर्ण अवस्था में अछि। जीर्ण शीर्ण अवस्था एहन अछि जे कखनो ई टूटि कऽ गिर सकैत अछि। अहाँ देख सकै छी जे हरेक जगह स्पॉट बनि गेल अछि जे टूटि टूटि कऽ नीचा गिर रहल अछि। एहि तरीका के जँ व्यवस्था रहत तऽ केओ एहिठाम आबि कऽ ठहरऽ के लेल हिम्मत नहि करतै, कारण जे कखनो हुनका लेल दुर्घटना भऽ सकैत अछि। एहि बात के जानकारी हिनका सबके छनि, मुदा एहिठामका जनप्रतिनिधि के किएक नहि बात के जानकारी छनि, ई सबसे बड़ा सवाल अछि। जँ हुनका कनिको संवेदना रहतनि तऽ 5 साल मिललनि, 10 साल मिललनि, हुनका ई व्यवस्था के दुरुस्त करऽ के लेल अपन जे सरकारी व्यवस्था अछि ओहिके माध्यम से ठीक कऽ सकै छलाह, मुदा एखन धरि एहिके ओहिना छोड़ि देल गेल है। ई तमाम तरह के समस्या एहिठुमका लोक के लेल बनल छनि। आउ हम कुछ और गोटे छथिन, हुनका सबसे जानकारी लै छी। की नाम है सर? सर हमर तृप्त नारायण चौधरी भेल। जी, हम की कहऽ चाहबनि? पंचायती चुनाव के विभिन्न पद के लेल चुनाव भऽ रहल अछि, सबटा जनप्रतिनिधि जे एहिबेर ठाढ़ छथि ओ आबऽ लेल घर घर जा रहल छथिन, तऽ हुनका सबके जे छै ई समस्या नहि दिखाई पड़ि रहल छनि? सर समस्या सबके देखा रहल छै। एहि बेर हमहूँ एहि 13 नंबर वार्डसँ वार्ड सदस्य चुनाव लड़ि रहल छी। पहिल बेर? पहिल बेर लड़ि रहल छी आ इएह भ्रष्टाचारके हम मिटाबऽ चाहै छी। हमसब भोटदातासँ कहलियनि कि एहि बेर हमरा जिताउ आ हम जीतब तऽ एहि भवनके निर्माण हम जतेक ताकत लगबैके हेतै, जाहि चीजसँ हेतै, जेना हेतै, एहि भवनके हम निर्माण करायब। यौ एनाहितो सुनबा मे आयल है, जखन नया जनप्रतिनिधि ठाढ़ होइ छथिन तऽ एनाहिते वादा करै छथिन, मुदा अहाँ पर 5 साल के समय जे मिलत ओहिमे की अहाँके प्रथम प्राथमिकता मे रखबै की? सबसँ पहिले हमर प्राथमिकता अइ जे पहिले भ्रष्टाचार छल, जतेक इंदिरा आवास, शौचालय या नल जलमे आइ तक नलो जलके सही काम नहि भेल छै, कते जग तऽ मकानो नहि बनल छै, कते जग टंकी नहि लगलै, आ पानि चलबैके तऽ बाते छोड़ि दियौ। अहाँ वार्ड में लागल अछि कि नहि? हँ, हमरो वार्ड में नहि लागल अइ। लागल अइ तऽ पानि कतौ अहाँ देख लियौ तऽ चलै छै। 13 नंबर हमर वार्ड अइ, कतौ अहाँ टोटी देख लियौ लागल। चलू ओहो कम देख लेबै, मुदा एहि बात के अहाँ एहिठाम खर्चियाउ जे ई जे भवन एहिना अछि, एहि भवन के लऽ कऽ अहाँ की करऽ चाहै छी? या जे जनप्रतिनिधि मौका मिललनि ओ किएक नहि केलनि? ओ किएक नहि केलनि? ओ कहै छथिन हमरा फंडमे पाइए नहि अइ, हमरा एहि सबके लेल पैसे नहि अइ, तऽ हम कहाँसँ बनायब? वोट लेबऽमे तऽ बड़का बड़का वादा करै छथिन कि हम ई बना देब, हम ओ बना देब, हम अहाँ सबके कोनो दिक्कत नहि देब, लेकिन आइ तक एकर अहाँ समस्या देखे रहल छियै, एहि भवनके अहाँ देखे रहल छियै। तैँ एहिबेर हम एहि क्षेत्रसँ, एहि वार्डसँ हम खड़ा भेलहुँ हेँ कि जँ हम जीतब, हमरा जनता सब वोट देता, तऽ हम एहिके सबसँ पहिले इएह प्राथमिकता रखबनि आ सबसँ पहिले हम एहि भवनके निर्माण करेबनि। जे हमरा एहि हरिजन टोला अइ, पासवान सब अइ, किनको दूरा दरवाजा नहि छै, जे जात बारात केकरो बेटीके विवाह होइ छै, केकरो बेटाके विवाह होइ छै, 5टा 10टा कर कुटुम्ब अबै छै देखा सुनीमे, लड़का देखै लए, लड़कीके देखै लए, 10 भाय बैठतै, केना बैठतै? आउ हम अहाँके देखबै छी जे पासवान टोल एहिठाम सतघारामे जे रोड किनारे अहाँ देख सकै छी, ई पुलवा के उतरबारियो साइड पासवान बस्ती अछि आ एहि दक्षिणबारियो साइड पासवान बस्ती अछि। सब गोटे के लेल एकटा ई दलान छलै, मुदा एहि दलान के जनप्रतिनिधि किया छोड़ि देने अछि, ई सबसँ बड़ा सवाल अछि। और अखन चुनावी समर चलि रहल अछि, चुनावी जे प्रतिनिधि सब छथि ओ आबि आबि कऽ हिनका सबके वादा करै छनि, मुदा ई सब हमेशा छलावा के तहत छलैत रहलनि हेँ। आ हिनका सबके जे मुख्य उद्देश्य छलनि जे दलान बना दी, ई दलान नहि बनायल गेल है। ई दलान के बनेता, ई सबसे बड़ा सवाल अछि, ई सबसे बड़ा समस्या एहि पंचायतक लेल अछि जे महादलित दलित परिवार के लेल जे एकटा दलानो बनायल गेल है, ओहि दलान के देखय वाला नहि केओ छनि, जे एहि दलान के जीर्णावस्था में छोड़ि ओहिना अवस्था में छोड़ि देने अछि, नहि जीर्णावस्था जीर्णोद्धार कऽ रहल छथि आ नहि नया तरीका से दलान बनाबऽ के लेल कोशिश भऽ रहल अछि। ई तमाम तरह के समस्या के जानकारी लेबऽ के लेल हम इजरा पंचायत में आयल छलहुँ हेँ। इजरा पंचायत के सबसे बड़ा समस्या यह एकटा अछि, मुदा एहि समस्या के अलावा आरो समस्या अछि जे हम अहाँके देखाबऽ चाहै छी। एहि पंचायत के लेल नहि कयल गेल कार्य अछि, ओहि सब कार्य के हम देखाबऽ चाहै छी। आओर किछु आओर गोटे छथि, हुनका सबसँ जानकारी लै छी। की नाम अछि? अमरजीत कुमार पासवान। की कहऽ चाहै छियै? की कहै चाहै छियै, देखै छियै हमरा सबके पंचायत ऐसन आर्थिक स्थिति तऽ एकदम गंभीर चलि रहल छै। आओर की कहै चाह, मुखिया जी के कुतुब मीनार आओर उ बड़का बड़का बिल्डिंग सब जाके देखियौ, और पब्लिक के लिए की होइ छै उ तऽ देखे रहल छै पब्लिक। मुखिया जी के बड़का बिल्डिंग छनि, ई सबसे बड़का समस्या नहि अछि या सबसे बड़ा कारण नहि अछि, मुदा एहिठाम ई समस्या नहि बनायल, ई समस्या के ओहिना छोड़ि देल गेल है, ई समस्या हुनका लेल कलंकित कऽ रहल अछि। इएह लऽ कऽ ने ई सब छोड़ि कऽ अपन जे बिल्डिंग बनवा रहल छै, इएह ज्यादा बोलने से किछु गलत कऽ रहल छै। की करऽ चाहै छी? बराबरी नहीं करते यहाँ पे। तऽ नहि रहै छै तऽ अहाँके अपना अधिकार के जे छै से उपयोग नहि कऽ सकै छी की? करे क्या करे, हम रहते नहीं यहाँ पर। नहीं तो अब अहाँ अधिकार के सरकार अहाँ के अपने मुंह खराब कर रहे हैं आप। मेरा मुंह खराब हो रहा है तो क्या? आवाज कौन उठाएगा? आवाज कौन उठाएगा? बोलने से कुछ भी नहीं होता, करने से होता है। कौन करेगा? अब आइए बोल रहे हैं आपको काम कौन करेंगे? जो जिनको आप चुनते वही ना करेंगे। हम रामी ने कौन करे करने बोलने तो नहीं रहते तो काहे अपना अधिकार का दुरुपयोग कर रहे हैं? आप क्या बहना बोल रहे थे? मेरा काम है बहना बोलना, ये बाजो तो बाज नहीं बाजो को छोड़, मेरा काम है बोलना। आप बोलिए क्या बोलना चाहते हैं? करवा दिए तो समय आपको मैं करवा दूं ये मुझे अधिकार नहीं है, लेकिन इसके लिए आवाज उठाने का अधिकार है, इसलिए आवाज उठा रहा हूँ। बोलिए क्या कहना चाहेंगे? करने की चीज होता है 10 आदमी जमा। की नाम अछि? हमर शिवन सहनी जी। की कहऽ चाहै छियै पंचायत के लेल? हम कहऽ चाहै छी जे एहि पंचायत में आइ तक जे कोई जीत कऽ गेलैया ओ कोई विकास नहि केलकै। 3 ऐसे अगले 15 बरस में 3 पंचायत समिति जीतलखिन, आइ तक कुछ नहि केलखिन। लेकिन राम बहादुर सहनी इजरा के पंचायत समिति दक्षिणी के बनि कऽ आइ ओ समाज के आगे में जगजगा रहलखिन ग, जे पूरा हाथ उठा देलखिन जे फेर दोबारा हुनका जीत के प्राप्त भऽ रहलखिन। कोन कोन काम कला हन? सलहेश महाराज के भुइयाँ बाबा के गहबर बनेला, आदि भरेला हा, मढ़ानी पोखरि के स्कूल भरेला हा, मढ़ानी पोखरि में बजरंग बोली भरेला हा, एक पप्पू शाह के घर में पुलिया बनेला हा मढ़ानी पोखरि लग, फेर आगे आबि कऽ ओ फेर एक पुलिया बनेला हा, नया नगर में जाकऽ 800 फीट रोड ढलवेला हा। इजरा में एहन अनेको रोड जुगे पासवान के घर तक, कुशेश्वर पासवान के घर तक बहुत रोड ढलेला हा। लेकिन भंडारी जी जीत कऽ कभी नहि क्षेत्र में 5 साल में घुरि कऽ सरियेलै। अभी जाइ छथिन वोट मांगै लए जे वोट दिअ हाथ जोड़ि कऽ, ओहि पर आदमी कहै छथिन जे जनता के हलाल कऽ देलियै, ताहि तरह जनता अहाँके हलाल कऽ देलक। अच्छा ई कहू जे सतघारा पंचायत राम बहादुर सहनी के क्षेत्र में अबै छै? पूरा पूरा सर, वहाँ तक। कएटा समिति छै? में समिति 9 गो। नहि नहि, एहिठाम कएटा समिति छै? एकटा पंचायत मे दूटा या एकटा होइ छै? हाँ, नहीं, आई जना दक्षिणी में 9 गो पंचायत समिति खड़ा है। खड़ा छै ने? हाँ। तऽ राम बहादुर सहनी जे 5 साल रहला हन, तऽ एहि शेड के देखऽ के लेल किएक नहि एलखिन? सब कुछ सर, अगर एक बेर में जना एहि बेर जीतथिन, जे काम केलखिन बहुत केलखिन, अगर एहि बेर जीतथिन तऽ जतऽ छूटल है पुल पुलिया सड़क या उ करथिन काम एकदम। एहि लऽ कऽ हम सर अहाँके ई खोजिते छली जे कम से कम अबियौ, है ना? फेर एथिन ना सर, अगर एक बेर जीतलखिन। एहि गाँव में नहि एलै सर। देखे के लिए जे के की भेलै। हर बेर तऽ पिछला 5 साल में किएक नहि भेलै यौ? 5 साल में बहुत सारे काम भेलै, एहि के कंप्लेन नहि कयल गेल रहै, एहि के कंप्लेन नहि कयल गेल छलै। ई काम अहाँके नजर में नहि अबैया जे ई पहिले हेबाक चाही? ई हमरा आर के नजर में एलै ई काम, जे कि एकर बाद है जे कि कहल गेलै मुखिया जी के, तऽ एहि पर ध्यान दै कहलकै जे कि आब चुनाव आबि गेलै, आचार संहिता लागू छै, अभी कुछ नहि भऽ सकै, आचार संहिता अथी इलेक्शन के बाद एहि चीज 4 दिन के बाद, 10 दिन पहिने आचार संहिता लागू भेलै, पहिले आचार संहिता लागू भेलै। 5 साल तऽ हुनका 5 साल छै। एहि एहि विषय के लिए हमर एकटा नहि कहने रहियै कहियो। केना नहि, अहाँ केना नहि कहलियै? कहने रहियै, कहने रहियै, कहलकै हमरा फंड में नहीं है। गलत बात कथी लए जे से जो मिश्रित बात है, प्रतिक्रिया अपने सब देख रहल छी जे एहिठुमका जे जनता जनार्दन छथिन, एकटा एकटा एला हन जे कहै छथिन हमसब कहबे नहि केलियै, मुदा ई सब कहै छथिन कहलियै नहि। ई तमाम तरह के समस्या जे छै से एहिठाम ई बनल अछि आ इजरा पंचायत में ई सबसे पैघ समस्या से ई साइन कऽ कऽ लऽ अनुसूचित कऽ गेल जाति रहियै। बस्ती में बनल अछि। 10 आदमी से साइन कऽ कऽ लऽ कऽ गेल रहियै। समस्या के समाधान करऽ के लेल कोन जनप्रतिनिधि आगे अबै छथि, एकदम ई जे तमाम जायज तरह बात के है बात बोलू। के जानकारी राम बहादुर अपडेट करबैत सहनी रहब। हो, कोई भी हो। अपने हाँ, सब एहि बिल्कुल। वीडियो के लास्ट धरि देखलहुँ हैं तऽ बहुत बहुत धन्यवाद। संगे हमरा चैनल मिथिला दस्तक के एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब हम ई कर नहि लिअ कहै छी जे आ एहि ककरो वीडियो पक्ष के मे अपने बोलियौ। सब फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ हमरा पेज के लाइक करू, फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।